मीनू भाय, बहुत टेंशन में छियो यार। एकटा दुख खत्म नहीं होइ छौ कि एकटा दुख चालू भऽ जाइ छौ। की भेलो ऐसे? यार, मनसुखा जे हमरा छोड़ि कऽ गेलो ने, ओहि टाइम हम तते कनलियौ, तते कनलियौ कि बुझ हमर अंदर जे आत्मा छौ ने, ओ तऽ नोर सुखा गेल छौ। आब कतबो कठिन से कठिन परिस्थिति आबि जेतौ, कतबो एकदम दुख वाला जे छै सिचुएशन आबि जेतौ यार, कनाइते नहि छौ। लेकिन यार मीनू, एहि चीजके डर मान। मान कऽ चल, काल्हि भी हमर बियाह भेल आ दुरागमन कालमे जे हम नहि कनलियै बहिन, भरि गाँवके लोक हमरा थूक देत। कहत कि जे फन्ना माँके बेटीके जे बियाह भेलै, कते अगुतायल रहै जे एक ठोप नोर नहि खसलै आँखिसँ। बहिन, बहिन, बहुत जे छै टेंशनवला बात छौ बहिन। की करू, की करू? नहि कनाइ छौ गै?